जेनाकि हम बतेने रहौं कि आइ हमर एलखिन हेँ ससुर, तऽ आइ ससुर एलखिन हेँ तऽ देखियौ गामसँ हमरा की सब सनेस एलैए। आओर जे सब भी मिथिलासँ हैब आओर जिनके भी गाँवसँ केओ अबैत हेतथि, हुनका पता हैत कि अपन सबके ई चीज तऽ एबे करै छै गाँवसँ। तऽ ई टिकरी, तऽ ई टिकरी भेजलखिन हेँ हमर सासू माता। ओना हमर दियादनी बना कऽ भेजलखिन हेँ, कियाकि साउस तऽ हमर बीमार रहै छथिन, तऽ हुनकासँ तऽ बनतनि नहि, तऽ हमर दियादनी बनेलखिन हेँ। आओर ई टिकरी सबसँ फेवरेट चीज ई ई के छियै से अहाँसँ बतायब। ओना ई सबके फेवरेट होइ छै। तऽ ई तऽ खैर ई देख कऽ तऽ हमरा मोन खुश भऽ गेल। तऽ ई आओर ई नीम्बू 4टा, आम, ई केला खरीद कऽ, आओर ई आमिल। ई आमिल कोनो एहन चीज जाहिमे खट्टा देबाक रहै छै तऽ ई आमिल काज अबै छै, बहुत नीक होइ छै ई आमिल साग वागमे दै लए। तऽ ई आमिल, एते सारा सामान हमर सासुर छलै।